आया साफ सुथरा नहीं कैलिया हे भोरे भोरे कैलिया त तू मारे माछी लागल है त मीठ त माछ नहीं लगतै चाह बनी त मीठ पर माछ नहीं लगतै ये। त तीत पचतै ए हाँ तू कपटी हाँ कहा ना कथी कहे यहाँ तू कपटी हाँ जबान संभाल के बोला तू कपटी हाँ? कथी हाँ। तू कपटी हाय पागल जा ई देखबा तू जबरदस्ती करे जा ए, जबरदस्ती करते तू कपटी रब है कह जाइ छियो ठीक न होतो ए कथी नहीं ठीक होते आइ देख ले गांव में हमरा कोई ने कुछ कहलक जे मन हो से बोलबा त ठीक न होतो तू कपटी हौ बा हौ बा आया तोरा अहाँ के त कहि हम ए, कथी यार परिचय है कह जाइ छियो हमरो हमरो शरीर में खून है आ जे मन हो से बोलबा हो चिन्है छियो तू कपटी सर देखबे तू चाह पियाबी चाह के कथी कराबे है जिम्मेदारी हो आ गायर पर जा तू मारता त कपटी है कोन फुटा रखने या क्या ऐसा कथी कथी के कपटी कहिया के कपटी तू कपटी तोहर बाप कपटी हाँ तू कपटी है तोहर सर तोहर कपटी कथी के कपटी रे सर कहिया के कपटी केहन कपटी ए ए तू कपटी चुप सर तोर बाप कपटी बुझले कि ना तू हमरा कपटी कहिया के कपटी रे केहन कपटी है कपटी के लगा फुटा ए, केला मारै छियै है है कथी दे छै कपटी के कथी करा मार तो ना कहिया के कपटी केहन कपटी एगो रुपया एगो रुपया जाने छौ सर कथी के लिए से मारै छ हैं एगो रुपया जाने छौ सर कपटी अपने मने कपटी बेईमान तोरे जका बेईमान छी रे साला कपटी सर नहीं तो चश्मा पहनले है सार हीरो बनी जना भैया ए तू कपटी फेरो बजे कर फुटा ढचिया हवा अरे सार कथी के कपटी दुकान तोरे बाप जका कपटी छी हम ए, तू कपटी मारो ना बैठ हम सार कहिया के कपटी छोड़ दे सार फोन छोरा बजे खसम तारो मारबो सार मारो मारो चाहे न पी कपटी सार भैया कहिया के कपटी एगो रुपया बाप के जने छी तोरा सार तू कपटी कर फुटा सार कपटी कहिया के कपटी केहन कपटी दूगो रुपया जने छी जाने छी कहियो तू कपटी सार थुथुर मुंह थुथुर जका पैता से तू कपटी दुकान पे यकीन टंकी तू कपटी कपटी छोड़ दे ना कथी के चाय दुकान ई सार छोड़ दो छोड़ दो कपटी नहीं नहीं हमरा दुनु परानी के कपटी ई सार के दूगो रुपया जने छी हाय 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 हमर भैया है ओना ने मारर तोहर भैया त कथी गोर लागियो सुन सुन ए बराबर बेईमान मा शैतान मा सुन पहले वो नहीं नहीं हाय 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 तू रुका ना बात कथी भेलै हमरा पहले बुझा दा ना ई सार आले चाय पी हमरा कथी कहिया अपने मने हम टोकबो न करिए दुनु के कथी कहिया तू कपटी दुनु परानी के कहिया तू कपटी मुहे मुहे देखो आ, तो तू कहा कथी कहल आराम से कहा हम कहले तू कपटी सारे बड़ा हाय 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 तू ओना एक बेर मारा लगभग केरो होते हे मुंह से मार के बोला हम ओकर बोली नहीं सुनै छो बोली सुनै छी तू पहले बात बुझल ई कथी कहै चाहै छी तू पहले बात कथी हम कपटी छी हे गाम में के करिए एगो रुपया धारने छी हम हाँ तो तू केकरो रुपया नहीं छौ धारने सर। कहै छी ईमानदार चाय वाला है असगरुआ त ई के लवन बात बोली है अपने माता ई कहलकै अहाँके कि टू कप टी फेर इहो इहो देखबा तू सुन हे सुन कहि जाइ छियो सुन सुन कपटी नहीं कहल कह कपटी के मात्र थोड़े कहल टू कप टी देख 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 जबरदस्ती हे हे अरे, तोरा दियारे नहीं कहै छै देख, कथी ककरा दिया कहि ककरा ऐसा छी हम दुनू के कथी ककरा दिया सुन सुन ई काल्हि आयल रहे हमरा लगन कि भैया हमरा दू चारि गो इंग्लिश के अक्षर सिखा दा बुझलियै बुझल हो कि नहीं हे कथी बुझिए तू सिखाल के सुन सुन तू सिखाबे सुन सुन तू सिखाबे हम बेईमान छी तोर एगो रुपया जरे छियो हे हे सुन हम पढ़ल लिखल आदमी छी हे त पढ़ल लिखल जानी तू हमरा कप टिकाबा उल्टे तू केना हमरा भात उठा देला आइ तक हमर बाप ने मारलक गर्दन तोड़ देब हम तू कप टिकाबा त बोलबी तेहन त मारबू नै सुन तू पहिले दुनू प्राणी के पूरा गांव के लोग जाने एगो रुपया केकरो न धारे छियो से को हम कहै छी कि एगो रुपया तू केरो मुहे मुहे लागल का जो कपटी तू केना आराम रहा ना कनी हे चल आराम रहू शांत हुआ ना खाइ न छियो तोरा घर के एतबा नून नून नहीं खैना चाह शांत हुआ ना कनी हमर बात समझो ना हम समझाइब रहल छी इंग्लिश में तोरा कहल कही टू कप टी मतलब यानी कि दू गिलास मारबै भाई सार इंग्लिश के हमरा जे कपटी कहता ओ इंग्लिश के बाप के कुछ लेने छी हम हो सुन तोरा हम अपने भाषा में समझाबै छियो। उ तोरा से 2 गिलास चाय मंगल कह इंग्लिश में। कहते ना 2 गिलास तो 2 गिलास चाय कथी से कथी हो 2 गिलास चाय जाके कथी तू कप की साला भागा के हम। हाय तो उ तोरा इंग्लिश में कहल कह ना। इंग्लिश में कहिया आ उर्दू में कहिया सारा चीरे के इंग्लिश सिखलिए ना ना सिखला ना सुन सुन झगड़ा झांटी नहीं करा। ई बात बुझ जा कि उ इंग्लिश में तोरा 2 गिलास चाय मंगल कह 2 कप टी कह के तो तोरा कप टी नहीं कहल कह दूरे बे। हां आ बुझल कोर फुटा के तो कहे के चाही ना फरिया के हो से 2 गिलास चाय दा। तो हम तो वह कहै छली 2 कप टी। तू ना के कहलिया तू हमरा कहिते खोल के हो हमरा दोनों आदमी के 2 कप चाय दा त ना दिदियो। 2 कप टी 2 कप टी वह तो हम सर तोर बाप कप टी तोर काका कप टी तोर खानदान कप टी तोर ससुर कप टी तोर बाऊ कप टी भेलो। सुन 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 हमर बात सुन। तू जखन के गलती कर देने छ बुझल तू जे आदमी नहीं बुझी छै ओकरा समझा बुझा के कहते ना बुझा के कह तो अपने भाषा में कह दे। तू ही त हमरा सिखलिया। हां त अपने भाषा में तू के कहे तू आ चाय के कहे टी। ई बात बुझ जा कि कतो जे जाय छै जे आदमी नहीं बुझी छै त ओकरा अपने भाषा में समझा दे। ए त नया नया इंग्लिश सिखल बजबै तब न होतै अगाडि बाजल। आ भैया रुका आप बुझ गेल हन यार बुझ गेल ना। ई जाय हमर छौरा नहीं हमरा करे तोरा तोरा ये हल्ला करे करे हल्ला करे करे बेटा के मारे छ तू बेटा है सही का काम न करियो। सुन ना आय से बात तो समझ जा बुझलक ना आ तू समझा के कह चाय पिए के त पीला एते जोर से हमरा धौना पर मारला खोखी उठ गेल। हम तोरा पूछै छियो तो पढ़ लेले है 2 गो अक्षर आ केकरो जे 2 कप 2 कप 2 कप त धाना कथि करथन गर्दन मरवा देत। नहीं हम सब 2 कप इंग्लिश में के झाड़ी अब उहे एकरा समझावे न ले आप तो बुझ गेल ना आब ने पिता इंग्लिश बोला बिलाई के बेटा के तू मारल होत बेटा बच्चा के एकरे ये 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 जरा के पीतो ओकरा पर झाड़ देली हम। छोड़ हटा पीत शांत कर चश्मा पे नहीं नहीं मुंह देखो तो चोर ऊंचा काटा के लगी जाए। अच्छा तो चाय दो दो गिलास पीते चाय। हां चाय पीते चाय पीबा बेस। हां पीबे ला हम सुना आई के बाद जे आबै छ त आराम से कहा हो हमरा 2 कप चाय दा। सुना त तू जे कहै छौ 2 कप टी 2 कप टी पूरा गांव में एरिया में पूछला त कि हम के करियो एगो रुपया जानै छी जानै छी केकरो त हम तोरा कहै छै बेईमान है तू न कहैत रहला 2 कप टी 2 कप टी त हमरा बुझा के कहबा ना हमरो मार खिया देलो तोरा हाथे। हैया चाय पी रे एकरा जोरे कहै छी गहुम जोरे घुनो पिसाई सार पिस देबो सेहा त मार खिया देल पागल। हां समय तोरा समझावे के चाही ना हम बुझती त तोरा के मूर्खा पढ़ल है मारलो से देह दुखाय में चाय पिया दे बैठा। हां बैठै छी बैठ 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 मार के खेबे कला चाय पी ले दे।